नमस्कार। श्री मिथिला रिंकी रसोई में अहाँ सबके स्वागत है। और आई शरद पूर्णिमा है और आई से हम अपन चैनल स्टार्ट केलहुँ हैं और कोशिश करब कि अहाँ सबके हम जे जे रेसिपी बनायब अहाँ सब लोगके नीक लागत। और चलू आइ हम बना रहल छी चटैलके सब्जी, जे बहुत लोग जानै छथिन और हुनका नहीं मतलब आबै छनि, तऽ आइ चलू हम अहाँ सबके साथ शेयर करै छी चटैलके सब्जी। हम एक कढ़ाई लेलहुँ हेँ, आब एकरा गैस पर चढ़ा देलहुँ हेँ। अब ई कढ़ाई कनि गरम भऽ रहल अछि तऽ एहिमे हम कनि तेल धऽ देबै। आब हम एहिमे तेल दऽ रहल छी। हमर आधा किलोके करीबमे चटैल अछि तऽ ओकर अनुसार बड़का चम्मचसँ 3 चम्मच एहिमे तेल दऽ देलियै। तेल आब हमर ई गरम भऽ गेल अछि। आब एहिमे हम धऽ रहल छी 2-3 टा कटल हरियर मिरचाइ, 3-4 टा जाब लहसुन के कटल। आब एकरा हम कनि चला देबै। आब कनि लाल भऽ जेतै एकरा, ताहिमे हम कनि कटल प्याज धऽ देबै। अखन ई लाल कनि नहि भेलैए। अभी लाल भऽ गेलै आ एकर कनि कच्चापन निकलि गेलै, तऽ आब एहिमे हम की करबै, एहिमे हम कटल प्याज धऽ देबै। करीब 1टा कटल प्याज अछि, एकरा धऽ देबै। अभी प्याजके कनि हम लाल कऽ लै छियै, तहन ओकर बाद एहिमे हम ई कटल चटैल धऽ देबै। कनि एखन प्याज लाल नहि भेलैए, कनि आओर हुअ दै छियै। हमर ई प्याज जे अछि से लाल भऽ रहल अछि। कनि एहिमे ई चटैलके सब्जीमे कनि ज्यादा तेल लागैए, कियाकि ई सब्जीमे ने कनि तेल ज्यादा पीबै छै, तऽ ई कनि लाल भऽ रहल अइ। आब भए गेल, कनि प्याज लाल भऽ गेल। आब एहिमे हम ई कटल चटैल धऽ दै छियै। आब एकरा नीकसँ चला देबै। आब एकरा कनि झाँपि देबै। 2 मिनट हमर ई भऽ गेल एकरा झँपला। आब कनि एकरा खोलि कऽ देखै छियै। आ ओहिमे मसाला सब डालबै। पहिले एहिमे नमक डालबै अन्दाजसँ, अहाँ अपन नमक दियौ एहिमे। आधा चम्मच के करीब में हल्दी पाउडर, आधा चम्मच के करीब में धनिया पाउडर, आधा चम्मच के करीब में लाल मिर्च पाउडर। सब सबके एक बेर नीक जगह से चला लै छियै। चला के एकरा 5 मिनट मिला दै छियै और 5 मिनट के लेल एकरा ढकि कऽ छोड़ि दै छियै। 5 मिनट भऽ गेल, कनि हटा कऽ ढक्कन देख लै छियै। अखन नहि भेलैए ठीकसँ, एकरा लाल कलर करऽमे कनि ने समय लागै छै। एखन नहि भेलै हँ, कनि देर आओर एकरा छोड़ि दै छी आओर 5 मिनट ढकि दै छी। एक बेर देख लै छी ढक्कन हटा कऽ लाल भेलैए कि नहि। एखन नहि भेलैए, अभी आओर हेतै। आओर कनि ढकि दै छी कनि देर लए, नीक जकाँ भऽ जेतै लाल। एकरा ढक्कन हटा के देख लै छियै। आब ई हमर लाल भऽ गेल, आब ई हमर रेडी भऽ गेलै। बहुत लोग एहि कनि झुरगर खाइ छथिन, जे सब ओ कनि आओर लाल कऽ लेथिन। अभी हमर रेडी भऽ गेल। अब एकरा गैस के ऑफ कर दै छी। रेडी भऽ गेल। आब हम एकरा निकालि दै छी। देखू, अब हमर ई चटैलके सब्जी रेडी भऽ गेल। आओर हम चाहै छी कि अहाँ सबके लेल ई नीक, अहाँ सबके नीक लागैए तऽ अहाँ अपन रिलेटिवके साथ शेयर करू आओर हमर चैनलके सब्सक्राइब शेयर जरूर करू। धन्यवाद।